समस्त मिथिलांचलवासी के, समस्त हमर सपोर्टर के, समस्त हमर व्यूअर के हम बहुत बहुत गोर लागै छी और स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। और आइ जे छै भोरे भोरे मूड ऑफ भऽ गेलै। मूड ऑफ एहि लेल भऽ गेलै जे अहाँके ई बानर जे अइ अपन सबके गाम चतरिया में बहुत ज्यादा तंग करै छै आदमी सबके, बहुत ज्यादा नहि कहि सकै छी। आइ हमर घर में एहन काज आइ केलक है, चलू अहाँ सबके देखाबै छी की केलक है। पहिले तऽ हैया देख लियौ झुंड के झुंड, देखै छियै केना चलि रहल छै सबके छत पर। देखियौ हैया, देखियौ देखियौ चचा के, देखियौ दौड़ रहल छथिन लग्गी लऽ के। देखियौ देख रहल छियै चचा के केना दौड़ रहल छथिन लग्गी लऽ कऽ। अहू के ऊपर देखबै आ इम्हर तऽ देखिए रहल छियै हैया सामने सामने। फेर देख लियौ हैया झुंड के झुंड, my बेटा पोता पोती सबके लऽ कऽ हैया पहुँच गेलैया। देखियौ हैया वाह, अखन से पूरा दिन आतंक मचेते। हाँ हमरा नहीं काटि लिह, हाँ काटि लिह, नहीं कूद जाइए हमरा देह पर। आर देखियौ की केलक हमर घर में हैया। हैया ई पाइप जे छलै एकटा एना कऽ कऽ लम्बा अहाँके पाइप गेल छलैया, टंकी में ज्वाइंट रहै। आइ हम छलहुँ बाथरूम में अहाँके, आ ओकर बाद भड़ामसँ आवाज एलै, एते जोरसँ अहाँके आवाज एलैया, हमरा भेलै की भेलै नहि भेलै, देखलहुँ हँ तऽ हैया हमर पाइपे पूरा उखाड़ि देलक। देखै छियै अन्दरमे पानि हेतै, एहिठामसँ लम्बा अहाँके घिचा कऽ पाइप गेल रहै एगो, एकरा जे छै अहाँके तोड़ि देलकै। आब ई पाइप देखै छियै अहाँ, इएह पाइप जे छलै ओहिमे लागल छलै आ तोड़ि देलकै। आ देखियौ आब रोहित भाईजीके छत पर गेलैया। हर अहाँके उमर देखियौ गाछ पर लटकल हैत एगो, मतलब हरेक आदमीके एखन घरमे आतंक मचेने छै। एतऽसँ अहाँके एगो चीज आओर देखाबै छी, चलू। ई देखियौ हमर सबके तार अइ बिजलीवला उजरका, अहू पर भरि दिन कूदैत रहत। एक दिन तार तोड़ि देने छलैया हमर, एक दिन हमर चच्चाके टंकी तोड़ि देलकै। आ देखियौ हौआ सुनील चच्चाके छत पर देखियौ, देखियौ आ देखियौ सुनील चच्चाके छत पर केना बैसल छै। परेशान परेशान अकच्छ कऽ के धऽ देलक बानर। आ मिस्त्रीके जे छै अहाँके हम फोन केलियै ने, एहिठाम मिस्त्री छथिन हमर सबके बगलेमे, आओर ओ एथिन 1 घण्टामे, कहलखिन आबि जेबै तहने आब ठीक ठाक करथिन। चलू कोनो बात नहि छै, की कऽ सकै छी आब, एते परेशान लोकके करतै। देखियौ भैया लालुओ जी चलि एलथि हँ हमर प्लम्बर साहेब। चलू इएह तोड़ि देलकै सामनेमे, देखै छियै जते हमरा ओतऽ अहाँ देखै छियै नल तल पाइप ताइप सबटा लालुए जी लगेलथि हँ। की लालू जी अहीं लगेलियै ने? कहाँ घर छै अहाँके? हवाई अड्डा। हवाई अड्डा, हवाई अड्डा पर जे छै हिनकर घर छनि। कोनो प्लम्बर के अथी के काज कराबऽके हैत अहाँके, नल तल लगवाबऽके हैत, मोटर तोटर, तऽ लालू जी से लगवा सकै छी अहाँ सब। एकरा कटबै एतऽसँ नहि? निकाले के होतै। काटि कऽ हटेतै। देखै छियै कनिटा के जे टुकड़ी अहाँके अइ पाइप के छुटि गेल छै, ई निकलतै ओकर बाद ने पाइप लागत एहिमे। ज्यादे अंदर फसल छै की? समस्या भऽ गेलै ने, निकालऽमे दिक्कत हेतै। पाइप वाला सिस्टमे हटा दै छियै की यौ, ई लगा देथिन ने तऽ ओकर बाद दिक्कत नहि हेतै, तोड़ऽ तोड़ऽके झंझटे नहि हैत। आब न रहत बाँस आ न बाजत बाँसुरी, ई लगा देलखिन आब कोनो समस्ये नहि। की यौ लालू जी? नहि आब तोड़ऽके झंझटे नहि हैत कोनो। देखियौ ई लागि गेल, आ पाइप रहबे नहि करतै तऽ की तोड़ता, कूदऽ जते कूदबऽ। भऽ गेल अहाँके सेट, आब परमानेंट व्यवस्था। चलू देखियौ आब जे छै अहाँके परमानेंट सोल्यूशन लालू जी कऽ देलखिन हँ। आओर जे नल तल अहाँके लगाबऽके है की लालू जी कहियौ, लागि जेतै ने सब चीज बढ़िआँसँ एकदम। ई पुराना खिलाड़ी छथिन, हमर पप्पे जे छलखिन हँ लालू जीके अहाँके बजेने छलथि हँ। आ जते अहाँ हमर टंकी तंकी जे पाइप ताइप सब देखै छियै बेसिन सब इएह लगेलखिन हँ। तऽ काज हैत कोनो अहाँके तऽ हिनका जे छनि अहाँ कहि सकै छियनि। तऽ रातिके जे छै अहाँके आब 9 बाजि चुकल है, और ई ब्लॉग जे छलै बहुत छोट सनके ब्लॉग रहै, कियाकि आइ हमरा किछु कंटेंट नहि भेटल, की देखाबू अहाँ सबके, किछु सुझलै नहि। तऽ ई ब्लॉग जे छलै बहुत छोट सनके छलै। और देखलियै ने केना बानर परेशान करै छै हमरा सबके गाममे, टंकी केना तोड़ि देलक। बहुत ज्यादा अपन सबके चतरिया गाममे बड्ड परेशान करत बानर, अकच्छ अकच्छ मोन कऽ के दऽ देलक है। गहूँम तऽ अहाँके सुखनाइ मुश्किल कऽ देलकै या। तऽ ई ब्लॉगमे छलै एतबे छलैया। आओर फेर जे छै नया कंटेंट जे छै सोचि रहल छी की पर बनाबू हम आ हमर भाईजी। आओर 14 तारीख के सरस्वती पूजा आबऽ वाला है, ओकर ब्लॉग तऽ बनबे करत। माँ सरस्वती के पूजा होइ छै अपन सबके गाम में, बहुत सुंदर पूजा होइ छै, ओकरो बनतै। ठीक छै, मिलै छी एगो नया ब्लॉग के साथ, नया कंटेंट के साथ। और सब्सक्राइब जरूर जरूर कऽ लिअ, अहाँ सब सब्सक्राइब नहि करै छियै। सब्सक्राइब एक वीडियो से 1 से 2 गो बढ़ै छै, तऽ जे जे देखै छियै प्लीज सब्सक्राइब कऽ लिअ। अहाँ सबसँ आग्रह करै छी, नीक लागैया तऽ शेयर कऽ दियौ, लाइक कऽ दियौ। ठीक छै, मिलै छी नया ब्लॉग के साथ, नया कंटेंट। जय मिथिला, जय मैथिल, बाय।